तऽ मुँह हमरो करिया गेल। दरपीबो के मुँह के चिंता होइ छै। दरपीबा के मुँह नहि होइ छै। मुँह निहार सब भैया जाइ छियै पढ़। भाभी पढ़े जाइ छी, जाउ खाना बनेने रह जल्दी। मंगला, ए मंगला, रे की सब होए? ए ठीक है, प्रणाम नेताजी। प्रणाम प्रणाम भैया, प्रणाम। ये सब होता है कथी? काल्हि जे कैले है राति में केहन लगलो, केना बुझाइ छौ? ठीक बात नहीं, ठीक बात नहीं। सब दिन उहे रवैया रहते? नहीं नहीं, हम अब छोड़े चाहे छी। कहिया से? नहीं पिपरा वाली छोड़े चाहे छी। कहिया से? हैं कथी कहै? कन्या देखियो तो एकरा अभी केहन है, दिन में जो चले है रोड सुन कर दे। हम की कही, हम तो अपने परेशान छी, हम केकरा कही? ऐसे बुझी ना छोड़ देबै तो फिर साँझ में नहीं पीबै दारू, बहुत खराब। रे दिन में कहतो ई छोड़ दे, आ रात में तो जे रावण की कथी ई तो राक्षस भऽ जाइ छै। राक्षस नेताजी राक्षस होइ छै। नहीं नहीं नहीं, एकरा देखला से सब समाजो में बिगड़ जेतै ना। अभियो के बढ़िया से रह जे तोरा देख के गांव समाज बढ़िया काम करतो। मुंह देखा न, मुंह कितने सुंदर है। कहता दारू पीला के बाद तो पूरे सब चीज हमरे है, एकर जेबी के है सब। नहीं तो एहन बात नहीं। नहीं नहीं, दारू पीला के बाद तो भाई तोरा गाड़ी में जे पड़ जाए से तो शेरे है। नहीं भैया, है एहन बात नहीं, एहन बात नहीं। देखे नहीं छियै घर के बर्बाद कर देलकै ई नहीं सुधरा वाला। अहूँ जे से बजित रहै छी ठीके बजी होगी कन्या, ठीक कहे हो। नहीं से तो जेकरा पीड़ा पड़तै से बजबे करतै ना। झूठ में हम जाओ झूठ बोले से तो ठीके कहे छै, सब दिन समझाबैत रहै छै। बहुत बढ़िया है कन्या तो तबाह भ गेलै। सब दिन समझते आ सब दिन साँझ में पी के कन्या तबाह भ गेलै। की कहू, पीड़ा उनकर है घर के से घरे में जले छै। से जे सुधरतै तो जवान बहिन ही घर में, एकरा लाज नहीं लगतै? एक सोचे ही विचारे ही। वो हम सोच रहल छी भगवान सब पार लगा देते। पार भगवान पार लगा देते तो आदमी के ई हाथ गोर केला देने है, एहन पहलवान जैसन शरीर केला देने हो। कमाई छियै की? कमाई छियै कन्या। देखा हमर परिवार काल्हि जाइत रहला तेकरा ही छेड़ैत रहला, बुझत ढेर बड़ा बात है ना। रास्ता में चलैत रहे तो ई दायां बायां बजे दारू पी के, तो बहुत बड़का बात है कि कते तक अन्याय करी से कह ना। हां, इतने बड़का बात जे तू ना करबो हो त समाज में तोरा के कार्रवाई करतो। गलती बात इहे दिन देखा के बाकी छल सेहो देखाइए देलक। पिए है लाज विचार ते करती होबे न करिया, लाज रही त अहाँ बजबे करती। लोग पिए है लेकिन एना तो नहीं पिए, एना पीते एक दिन दारू एकरा पी जते। दारू के चलते त ई सब दशा हमरा सबके क देलकै। ई नहीं दारू के छोड़ सब कुछ समझे छै कि दारूए है। दारू नहीं पिया खराबी करे छै, नहीं पीबा घर परिवार देख देखो कन्या देखा ना सब बेचारे एकदम। नहीं पीने रहतो तो देवता है, आ पी लेतो तो राक्षस है। राक्षस एकरे कहे तोरे ससन कहे। नहीं भैया है नहीं बाबू, अभी तो बुझाई छ तू अभी हीरा छा, फिर साँझ में पॉइजन भ जाय छा। तोरा से तो डर होय हमरा सबके, अगाड़ी पड़े छियो देह देह में डर लगैत रहे तोरा देख के। सत्य का बात मुहे देख के भागऽ के मन करैत रहै छै। ए जेना करे एही से बात छोड़ ना, के बुझाइत रहै छै। कोई गांव समाज में देखऽ चाहे छै? कोई नहीं देखते एना में, पूरा गांव के धिया पुता के बिगाड़ देलकै। चुप ना, अकेला बजै छी जे बेटा कर नेताजी है ओकरा गाड़ी में बजने पे छोड़ छी। नीमन बात सब तर बजतै, सब बाजऽ पड़तै। नीक बात तो कह रहली कन्या से तो नीक नहीं करै भाई। तू कन्या के बात कहने रहते भाई कहाँ से कहाँ रहते। हाँ, दारू नहीं पकड़ने रहते, खपरा के घर नहीं रहते, ये कोठा उठते। तू दारू जे छोड़ दहो तो ये कोठा तू बनेबा। घर परिवार में देखा बहिन हो, बहिन के शादी ब्याह करे पड़तो। पहिने आप शादी कर ले छियै? हां तब बनाबे कोठा के। हां, बहिन के शादी करब समाज में। पिपरा वाली का रूम बनाबे? देखै छियै लाज नहीं होइ छै बजैत। एहिमे कोन लाज के कोनो बात है? कह के देखब हो ना, कहिया खबी भाई? खबै की आइ से छोड़ दे। छोड़ देबी? आइ से बुझो छोड़ देबी। कर्म कैले हसे ओइ के लागी सब दिन माफी मांगबे त होतो। सब आइ के बाद मौका नहीं मिले। कथि कहै छौ कनी एकरा? ठीके है कहै ही ताई अंतिम दिन। की कहै छौ नेताजी? ठीक है ठीक, कनिया के विचार से छोड़ दहो। आइंदा जे बदमाशी कैला तो तोरा पर कार्रवाई होतो। हम सुन इज्जत करै छियो अभियो, अभियो समझ जा मौका हो। बुझ रहा नहीं बड़का चीज न है। समझ गेली समाज बड़का है। काल्हि खुना अहूँ साथे जाइ से कनिका बेसी बाजि देबै। नहीं त कहैत रहल हमरा नेताजी एहने सब करते बूढ़ पुरान आदमी के हाथ पाई कऽ दै छियै। देख के साइड भ जाइ छी एकरा सबके देख के। ई चाइले बिगड़ गेल है एकदम। आ ई कथी बिगड़ल समाजो बिगड़ जेतै। तै लऽ के एकरा कार्रवाई करऽ पड़तै। ल कनिया हां एकरा सम्हारि के राखब। समर भी ना। हां हां आइंदा एहन नहीं आबक चाही। ले त हम तो चलै छियै। ठीक है बढ़िया से चाय नहीं पीबै? अच्छा ठीक है। निमन लोग से आप सुधर चलिए। जोरिया रे सुनबे सभा के रे लोका एलै रे राज भैया हे रे जनता के आब की रे करतै राजा महाराज जे मन होतै से से करबै। ए गाँव में जे से नेता बन जाएगा हमरा घरे समझाबो भैया। ए नेतवा या पैसा ले मर्दवा छता तोरा एते हिम्मत जे हमरा घर अयबे? हम बड़ बड़ बख्शी नहीं। ओ केशव केशव आना या मर्दवा के बेटा छता देखै छियौ कनी रे आ my गे my. नहीं नहीं ई जे है से नेता बने बड़का भ गेलै आ उ केशव हमरा के समझाबा चौआ हिला देबै चौआ। कहली हमरा दारू छोड़ देबी बोलू ओकरो सबके कहलिए आय कथी ओकर जिम्मेदारी चले ए जिम्मेदारी चले सुनते कथी है हमरो बात सुन लू अहाँ यार। बाजबे कर बाजबे तो आय हमहु नहीं चुप रहब। चुप नहीं रहबे अंत भ गेल तो चुप नहीं रहबे नहीं बोल। रावण छी अहाँ रावण घर वाला नहीं छी अहाँ। नहीं बजे ना हां बजबै अभी तोरा दांत तोड़ देबौ। हमर घर बर्बाद भ गेल। घर के सुधारक लागी चंडी के रूप धरबै हम। हम देख लेली तोर बदमाशी बड सही लेली सब किछ हमर नष्ट भ गेल। जते कमाई है साँझ के भट्ठी में जाके दे अभी उठा के पटक दिया। घर वाली बाकी कोने घर वाला के मारे मार लिया मार लिया तोरा पाप लगता रे बदर खसुआ प्रेम से तोरा आइ कते दिन से कहै छियौ। हां छोड़ देबै पिपरा वाली नहीं पी के आइब बिहान नहीं पियब आइ नहीं पियब परसों नहीं पियब लेकिन तोहर आदत नहीं गेलौ। देखो फेरो मार दिया आ हम चुप रहब त देहो रह लागी जे हमरा छपरी हबे बिहान उहो लोग छीन के ल जाए तोर जुर्म सहित रहू। हम जाय छी नेताजी के कहा जो ना मार तू नेता मुंह पर कही ना जो ना बजर खसुआ जो ना नेता मारते। हां जाय छी बजा के लाबा वही घर में रख के हम ही रहबै तोरा घर में रह नहीं देबौ। ई हमर घर है तोरा निकाल रहल छु आई हम घर से तोहर घर। हां हम हमर ननद रहते ओकर बियाह शादी सब हम कर लेकिन तोरा नहीं जरूरी। रख रख तो नहीं जरूरी नहीं नहीं जरूरी तोरा सन के कथी जरूरी तोरा रहने आ नहीं रहने तू तू छे तैयो हमरा दुखे हबे, तू छे तैयो हमर घर बर्बादे भ गेल। आय तू नहियो रहबे त हम बुझबी ओहने। जो नेता के बजा के लाबे लागा जो। आ तब तोरा देखाबै छियौ। जो ना घर वाला के मारे के आदत छोड़ाबै छियौ, घर में से निकाल देबौ तब रहिए। तू हमरा नहीं निकाल सकबे। जो ना कि तोहर घर रहे तू त घर के बारे में नहीं सोचते। कई दिन सोच ले हा, कई दिन सोच ले रे, घर के घर बना के रखबी तब ना घर रहतौ। घर के तो तू तोड़ देले, नष्ट कर देले। कर देलिए। हां नेताजी कैसा भैया आबै छी हम। हां के सब भैया आ नेताजी लाग बजा के जो हमू देखी छी आई। आइ तो नहीं छोड़बे दारू त तो ही नहीं कि आई हम नहीं घर में आए। बहुत तोर बदमाशी देख लेली जो बजल खसुआ नहीं घर के बर्बाद कर देले। ले यार और एगो दिन पंचायत के भी जानो वैसे बुझाइ छौ पिटाइल हो अपना सब रे। बाप रे बाप, दारू तारू पीने हो ई बुझाइ हो भारी पड़तो अपना सब। अरे भाग देबो, भाग नहीं भागबे कर। ए सुन, ए सुन सुन, ए हम जाइ छी एकरा तांगल हम नहीं छोड़ब। अहाँके तो केकरो सोचे फिकिर न हबे। हम बुझबी जे हमरे बहिन है, हम जतऽ जबी ततऽ एकरा रखबी अपना जरे। अहाँ पिपरा वाली नहीं जाओ, जाय न दू नहीं ओना केला करै छी। आई के बाद सच में दारू नहीं। अहाँ सब दिना कहै छी आ सब दिना कह के अबै छी, केना विश्वास करू? एक चांस तक अगर बुझ गए गांव के कोई लोग हम पर विश्वास नहीं करे। वास्तव में हमने बुझे छी जे दारू एतेक हमरा बर्बाद कर रहा है, लेकिन अब हम बुझ गए। हम कान पकड़े छी, अब तो उठ बैठ से कह दे, लेकिन आई दिन के बाद हम दारू नहीं पिए। साचो कहै छियै? हाँ। नहीं पीबी त?